पहचानियो के छियै? गे माय, अहाँ छियै? भौजी। अरे बाप रे, ये अहाँ केना देख लेलियै? केने गेलै हँ घास काटे? ए, हम अहाँके देखली, घरे से निकलिए ना। तभिए बुझे हम देख लेली कि अहाँ जा रहल छियै घास काटे लए। तैं देखलियै कि ओ। भौजी अकेले गेलै हन, तऽ हम जाइ छी, भौजी साथे मिलब, बैठब आ बात करब दुनू आदमी। ठीक कहली बुआ, चलि अयली। एगो बात कहू? कहू ना। कहलियनि ससुरारी किया नहि जाइ छियै? आर सही नहि जाइ छियै। कहैत रहे अहाँके माय कि मौगी से नहि बोलै छै, ने मौगी के लाबे जाइ छै। ठीके कहैत रहे कि झूठ बजैत रहे? सही कहैत रहै। हमरा तऽ नहि मन पतिया कि अहाँ कनिया से नहि बाजैत होबै। नहि बजै छियै, नहि बाजै छियै। एनाहिते एना कहीं भेलै हन कि बियाह शादी कऽ लेतै लोक, कनिया से नहि बजतै? जाउ ये। अरे, उ हमरा आजकल के लायके नहीं मर्दावा है। सब ने बड़ छक्केबाज होइ छै, बुझलियै? बाज नहीं है, उ हमरा लायके नहीं, हमरा पसंदे नहीं है। जे अहाँ छियै से अहाँ सामने में तो बुझे जीरो है, जीरो। हाँ यौ। अहाँ के बाते कुछ और है। अहाँ के एकदम गुलाबी सन के ठोर, होठ, गाल, कान के झुमका, अहाँ के सब कुछ बुझ एकदम ब्यूटीफुल लग रहा है। इधर सुनू ना। अहाँ कहने जे छलियै मोबाइल लेने आयब। देखियौ, अहाँ ला मोबाइल हम लेने एलियै, नया खरीद। के माय के, ई हमरा ला मोबाइल लेलियै हन? हाँ, अहाँ ला लेलियै। बाप रे, ये बौआ, अहाँ कतेक चिकन छी गे माय गे। ई मोबाइल हम चलेबै? हाँ, अहाँ अरे चलेबै। बाप रे, आ ये में तऽ मुँह देखा दै छै यौ। सब कुछ देखे, जे देखबै, दुनिया के जे चीज देखबै, सब देखा सब देत। एहिमे होइ छै? सब। आ यो एहिमे एकोटा बटमे नहि है तऽ केना फोन लगतै यौ? अभी बटन के काज नहीं, टच वाला मोबाइल है, टच करबै ना तब चलतै। बटन नहीं तैयो फोन लागि जेतै? तैयो लागि जेतै। गे माय के बुआ, लेकिन हमरा चलाबही नहीं वही से। तो हम कथी ला छी भौजी इधर आ। सुनो ना। हमरा घर आब कनी एक घंटा का सिखा दे। घर नहीं, हम आके अभी सिखा दै छी। देखियौ, ई जेना है ना, एकरा एना करबै, ई लॉक है, कन लॉक केना खोलबै। एगो फोटो खींचियौ त। देखियौ, फोटो घीचै छी। गे माय गे। देखलियै? फोटो खिंचा दै छै यौ। फोटो घीचै। आब बाप रे, देखियौ, अहाँ हमरा कतेक मानै छियै। देखियौ तऽ, हमरा लेल मोबाइल लऽ कऽ लेल। अरे, प्यार करै छी अहाँ से, चाहै छी अहाँ से, तऽ ककरा लेल मोबाइल लेबै? नहि, सही बात अहाँके छै नहि देबै यौ। तऽ ककरा देबै? देखियौ, ठीक कहलियै, हमरा लए एगो मोबाइल आनि देल। हम कहियो मोबाइल नहि, की कहू, हमरा नसीब नहि होइत, वो भी एते बड़का मोबाइल। वही देखियौ, कते कैमरा साफ आबै ना। गे माय गे, अइयो बौआ। एहिमे आब कथी सब अबै छै से सब हमरा सिखा देब। देखियौ, एहिमे यूट्यूब है, यूट्यूब पर फिल्म देख सकै छी, जे मन है सीरियल देखै छी, देख सकै छी। ओहिके बाद फेर फेसबुक है, व्हाट्सअप है, जे आ अथी एप कोन दुनू फोन जकाँ छै जे मुँह देखै छै ओकर, ताहि पर तेना बात होइ छै? Video calling. हाँ। हाँ, वीडियो कॉलिंग भी बात होत। जेना ओकर मुँह हम देखबै, हमर मुँह देखतै? हाँ। तऽ बाप रे, अपना से राति राति कऽ बतियात की? बतियाब। तेँ दुआरे अहाँके देली। हाँ, जब भी हम दूर रहब ने, कहीं दूर चलि जायब, तऽ अहाँके मोबाइल से वीडियो कॉलिंग दुनू आदमी आब फोन तऽ करब। हम अहाँके मिनटो मिनटो पर चेक करबै कि केकरा साथे छियै, कनिया के साथे छियै कि कहाँ छियै, नहि छियै। अरे, आ तब कनिया हम अहाँके ने बतायब कि अहाँ कहै छियै कनिया से नहि बोलै छी से। कनिया से हम नहि बोलै छी भौजी, कते बार हम कहू, कनिया से बाते नहि करै छी। कनिया हमर लायके नहि है, तऽ कनिया से कथी बजबै? हमरे घरवाला जकाँ भऽ गेल। ओहि दुनू के जोड़ी नहि भऽ जेतै? सही बात। अपना दुनू के जोड़ी भऽ जोड़ी जेतै। भऽ जेतै। तऽ की करियै, किस्मत में रहै छै लिखायल। सही जेना बात। ऊपर झापर से हम छियै नाम के लिए, तेना हम नाम के लिए रखू, लेकिन हमरा प्यार में कमी नहीं होय के चाही। अहाँके कोनो चीजमे कमी नहि होत। जे जे कहबै से अहाँके पूरा होत। सिर्फ अहाँ एनाहिते हमरा पर प्यार बरसेने रहियौ। तऽ अहाँके हम कुछ में कमी कैली हन? ना। कहू ने कि बुधनी भौजी हमरा कहलक ई काम नहीं कैलक, कहलक तऽ। नहि नहि, से तऽ ओहोमे कोनो कमी नहि है। ए ढेरवा, चला ना हो। चल ना। आइ तू ओने तार, अभी तू ओने ता घर पर फोफ काटैत रही है मुँह बाबि के, आ तोरा कनिया के दोसर गोरा मलाई चाटि के चलि जाऊ। ए, ओकरा एकदम खून कऽ देबै। अखनो एहिमे चारिटा गोली लोड है, दू गो ए! कुछ मारे में खर्चा भेलै। फोटो खींचते तऽ बोल ना काका, फोटो। बाप रे, कते नीक आबै छै यौ। क्यूट लगै छै कते। आहि रौ। देखै छी ना? बाप। की मुँह तक छै, गोली छोड़। बाप रे। हौ, कहाँ छूट बड़ नीक रहलै? लागै छै। के जोड़ी लेकिन एक नंबर मस्त। अरे, तू एक ठीक रंग से लागै देखी। छै, उहे ना कहै छी। गोली छोड़ जल्दी। देखिए ना। आहि रौ बाप। चलू, ई मोबाइल छै ने, आब सब दिन की करा हो? के ओहिमे देखब तऽ फोन गोली करब। छलै, से तऽ मूसा मारे में खर्चा कऽ देलियै हम। जो, तू तऽ बुद्धू छै, जल्दी देखी की करे हो। हे मगिया, ए! ढोरबा भैया, तू हो? ई की कर रहल छली तू? हैं के बाज न, की करे छली? हाँ भैया, हम तोरा कहै छियै की करै छलै। ए, तू तऽ नहि बाज, तू तऽ नहि बाज। है, हम तोरा समझाबै छियै कथी करै छलै जे। नहि तऽ गोली तऽ खाली नहिए गलत होय काम मे। रहै छै तऽ। हाँ। बंदूक के पूरा नोक के सीना में गोजारि देबो हम। देखा, भौजी घास काटै छलै। तऽ घास काटे छलै तऽ हम भौजी से आके बतियाए लगलियै आ एना जे पकड़ने छलै भौजी के एना कऽ के जे हम पकड़ने छलियै एना कऽ के हाँ। आँखि में कुछो घुसि गेल छलै। हमरा तू सिखाबै छै? ठीके कहै छै। आँख में झूला रोके काज मत कर। हे, तोरा हम अच्छी तरह से जानै छियौ, तू केहन छै केहन नहि छै से। ढोरबा भैया, सही कहै छियै, आँखि में एकरा कुछो घुसि गेल छलै, उएह निकालै छलै एना कऽ रे के। ढोरबा, आँय? इतना झूठे के ओने ते कह रहल बहाना बनबै हो। ए चाचा, बुढ़बा तू तऽ जे कमे कहबह बोल। से हम बात नहि बुझै छियै। एकरा बारे में मत पूछा, ई अपने छिनरा बुढ़बा है, दोसर के कथी फंसेतै? रे हम बुढ़बा, केकरा एकर घर में दिमाग चूल्ही में गेलियै आगि चूल्ही लगबै? में दाल हमरा की कहै छलै जे कनि दूध हमरा उठौना धरा दिए, बुझौ तऽ एहन बात तऽ हम बोलतै तऽ कि बुढ़बा। महींस के दूध के बात करै छलियै। चुपचाप रह। ए, पकड़ा बंदूक। तोरा के बुझा रहल रे? हैं? के बुझा रहल हन? हम कथी केलियै? हम कुछो केलियै? तो कनिया के पूछो तऽ कुछो हम केलियै हन? अहाँ नहि देखलियै कि आँखि में से निकाले छलैया? तू कथी ले एली वन में दुपहरिया में? घास कटे ले कि कथी ले एली? महींस लोक- कथी खतै तऽ? लोक भोर के जाए कन घास काटे के दोपहर के जाए कर रे? तऽ दोपहर के नहीं, जकरा हाँ। जखनी टाइम मिलतै तखन ते ने जेतै कटे ले। तू ढोरबे के सिखे एक हमरा नहीं। हैं, ई आदमी देखलकै झूठ भागल है। है बुढ़बा सब झूठ बोलै है आ हम- ओहि दुआरे झूठ ए, बोलै छै ना कि दूध ढोरबा, मरल के नहीं देलियै तै हम दुआरे। तऽ आयल छलहुँ अपन सजमनि देखै ले। धिया पुता आधा बात झूठे बोलैत रहै छै। हाँ कनिया चुप रहो, हमरा धिया पुता कहबै नहीं आय। हैं, किया तू धिया पुता कहली गे? ई पितिया ससुर तोर होतौ। पितिया पितिया- ससुर, पितिया ससुर होते तऽ ओकर एहन किरदानी रहते जे कहते दूध हमरा उठौना धरा दे एकरा से। हैं? हम तऽ महींस के दूध के बात केलियै ना। महींस के दूध के तोरा बात। महींस छलै तें तब पुछलियै। कहलियन जे नहीं देबा उठौना धरेबा तब जाके तोरा कहि देलका चलू जे ने बजबै। घरे आब, चलू। गे, तोरा हमर चाल चलन पर डांट बुझा रहल हन। तोरा चाल चलन पर डांट बुझा। ए जा रे, तू किया हमरा बोलंग आबै छी बतिया ले? ना अकेले छलै ना ताहि दुआरे बतियाए लगलै जे अकेलापन महसूस होइत होतै। तू किया एली बतिया ले? दिन समय के बारे में तोरा पता नहीं हौ? हैं, एना में जाय तू बतियाबी आ कुछो करबी, हमर कनिया खराब भऽ जायत। खराब यौ किया कैला होतै? खराब होत? कुछ कनिया के पहले से ठीक है तऽ हाँ। खराब कोन हो? ठीक केना है? मन के जखनी बदलतै तखनी बदलि जेतै। भऽ सकै ऐसा तोरा नहि होइ छै, से हम कहब हमर मन नहि बदले वाला यऽ। भऽ सकै अहाँ खाली तोरा सेटिंग बिना गेटिंग भऽ मतलब जाए। के करैत रहै छी कन। ये भौजी। हाँ देखी, हाँ देखी, हाँ देखी केना पकड़लको, देखली ना? रे हाथ देखली ना हटेला। तू? अखन हम झूठ कहलियौ? बुढ़बा केहन होइ कन झूठ बाजे वाला? हाँ, झगड़ा एगो में दूगो बुढ़बा लगबे वाला। झूठ नहीं बाजै, झूठ तू बाजै छै, हमरा से छपा रहल हन। ढोरबा, आ हम देखलियौ तऽ हमरा कभी अन्ना आ काल्हि दोसर देखतै तऽ की कहतौ? कथी कहतै? देखतै तब ना, गलत छियै तब ना कोई देखतै, आ गलत करबे नहि करबै तऽ के देखतै? हे कनिया, झूठ नहि बाजू, हम तखन नहि देखलहुँ। दिमाग नहि छै कन। तखन हम नहि देखलहुँ अहाँके। भौजी, जाइ छी हम घरे अपन सैया चले ला महकौआ पिलुआ रहू एकरा साथे। हबे देखी तोरा कह महकौआ पिलुआ। हाँ, ए, हम महकै छियै, तू गमकै छै। क्यों कर पीन के तेल लगाबै छै देह में? आ देखी मोबाइल देलको, मोबाइल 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 रो देलको। हाय देखियो के। आ देखा। कहाँ मोबाइल? नहीं है, झूठे कह बुढ़बा। देखा ना। आ झूठे कह है, नहीं है। कहाँ? कहाँ मोबाइल हमरा? कहाँ देखा? कहाँ मोबाइल? देखता देखता मोबाइल है, कतऽ मोबाइल है, कहाँ मोबाइल है? मोबाइल? हैया नया मोबाइल गे। देखही, अरे देखली। वाह। हम सही कहलियौ कि नहि? ये छड़ा मोबाइल देलको हन। है हम नहीं देलियै नहीं हन। पालियै या मोबाइल। जा ओकरा कहाँ खुसना मोबाइल? कर तोड़ देबो हम। के देलको के मोबाइल? हम नहीं देलियै, ओ अपने रखने छलै कन बड़ी ए देर से। मोबाइल ला। मोबाइल ला। मोबाइल रख तोपा। हमर मोबाइल नहीं है, ओकरे मोबाइल है। ए कर से जिंदा है। जे मोबाइल मोबाइल के नहीं देबे हम। दोसरा कोई के है गिर गेलै आबै आयल छलै भैंसी चराबे तऽ दऽ देबै मिलतै तऽ। ए मोगी, हमरा तू सिखा नहीं। अहाँ की करबै मोबाइल लऽ के आब अहाँ? मोबाइल ला। चल बे, आबे है ने मोबाइल, आ मोबाइल एकर मोबाइल मोबाइल तू दऽ दही। बुढ़बा ला। तोहर किरदानी तू खाली एते केले ना दै ले हमरा। हैं? कहलियै ने हिस्सा दे तऽ कहली नहि देबो तऽ कहि देलियै। हैं, मोबाइल ला। हमर मोबाइल नहीं है, तू कहै छ तऽ हम रखे लै छी, जा। हाँ, हम लऽ के जो। लऽ लै छी। हम्म। बौआ ये जाओ। ठीक, हम जाइ छी की? हाँ। बुढ़बा खाली जे करे रा, तू बैठल रह, उठौना खा दूध के। रे छेरा, तोरा कहलियौ ना? काका देखली, देखली कि नहि? तू जे कथी टाइम पर देखलकै? नहीं अइतौ। जाओ, अहाँ पीछे लागल रहै छी, आब हमहूँ जाइ छी घर। अहाँ बिना मतलब के अबे हमरा पीछा देखली लागल रा, छी। ढोरबा। गे त जाय जे बात खोज खातिर तू हमरा जाय एहन तो के बात कहै छै गे? कथी जाय के बात कहै छै? देखलियै अहाँ के गलत से अहाँ एना कर लगलियै, अपन गांव के अपना घर के बगल के 1.5 लाख से तऽ नहि बतियाइए। एते सच का? हैं? सच का अखनी बतियाइ छै। सरकार कहै कि जे कम से कम 1 किलो मतलब 1 एक मीटर के मीटर दूरी रे। बना के रहो। आ तू जे एतऽ सटल छली तऽ जकरा बीमारी छै तकरा लेल ने कहै छै, हमरा सबके बीमारी है जे हम 10 किलोमीटर हट हट कर आ वो भी की ढोरबा? कोनो अपना घर नंका है से सटि के बतियेतै? हैं? ओ तऽ दूर के है कन। बड़ पानी में आगि लगबै छथिन बुढ़बा, बूढ़ भऽ गेलन, मरे के तुल में आ गेलै, हिनका बात जे होइ छै ना। कक्का ठीके कहै ठीके है, कहाँ ई कहै कोनो छै? गलत बात नहि बजै है। आ देखियौ हम ससुर लगबै, देखै छी मुँहो नहि झाँपै हो कोना। ये, मुँह झपला गे। देखै झपला मुँह। शरम विचार एको अथी हेबे कथी नहि करे। बुझतै? हिनका तऽ बात सुनि सुनि जहन हमरा से नहि मुँह झाँपो तऽ दोसर से तऽ आनैते हाथ खाली काका के हाथ छोटा है लेकिन उम्र अखनो 40 बरस है। रह दिया होई तऽ। बात करै है का। एकटा बात कहै छी तऽ हमरा चारिटा बात घुमा चार के टा कहि बात दैया। नहि कथी कथी से रहि लेली हमरा, एना करत तुम नहीं रह, भाग जब नहीं रह, बुझली? तऽ तू घास कटे ला एली तऽ घास न कटबी कि छा से किया बतियाइ छली? हम अपन कुछो करब, अहाँ के की मतलब या? अनजान सुनजान छा से। भरि दिन भाग बैठल रहै छी घर में, हम सब जगह से काम कऽ कऽ के लबै छी, कमा कऽ खिबै छी, घास काटियै हम, भैंसी चरैयै हम, आई खाली बैठ के खतै, एकर शासन की वैया हमरा पर। तोरो नहीं छोड़ब, देबा दुइये टोकरी के ठीके कऽ देबो। बुझै छ हाँ? देखलही न? बुझै छै, सुझै छै कहाँ तू? कक्का, तोरा मौगी तोरा बस में नहीं छौ। सही बात कहलक। बस में रहै छै टाइम कहाँ? पर तू हमरा बजा लेलक तें दुआरे ना। जाउ, आँय? रहू अहाँ। नहीं तऽ नहीं जानि की भऽ जैतै की नहीं, हमहूँ जे है मुँह देखाबै लायक नहीं रहती। ले अपन बंदूक सम्हार। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय हमर कनिया हमरा कहल में नहीं है। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।